एकटा छोटका बच्चा एनाहिए जैसे मोबाइल में मुड़ी गड़ा के एकदम देख रहल है, ताबे ओकरा ओहिठाम एकटा जैसे मेहमान एलै। तऽ मेहमान जैसे बच्चा के मम्मी से कहि रहल, धिया पुता के हाथ में मोबाइल दऽ दै छियै? बच्चा के मम्मी बाजि रहल छथिन, नहि नहि, मोबाइल में एन्हर ओन्हर नहि देख रहल है, ऑनलाइन पढ़ाई कऽ रहल है। आइ काल्हि सब धिया पुता ऑनलाइन पढ़ाई करी। तऽ हमरो हमरो बौआ जे जिद कर लगलै, तब जे से फोन कऽ कहलियै एकरा पप्पा के, तऽ ओतै से पाइ भेज देलकै आ कीन देलकै। आ जहिया से मोबाइल कीन देलियै तहिया से एकदम मन लगा कऽ मगन भऽ कऽ एहिमे पढ़ैत रहै, देखै नहि छियै? तब ओ मेहमान कहे, हँ से तऽ मोबाइल में हम नहि बुझै छियै बेसी बात, लेकिन ठीके है, पढ़े है तऽ पूछे लै छियै किछु चीज। मेहमान किछु प्रश्न पूछ रहल, बौआ नमहर भऽ कऽ की करबै? बच्चा तुरंत जवाब दे, शादी। मान के हे, शादी तऽ सब करबे करे, मतलब तू बनऽ की चाहे छै? तो बच्चा कहे, दुल्हा। दुल्हा दुल्हा तऽ बुझलियै बनबे करबै, दुल्हा तऽ सब बने, लेकिन पढ़ि लिख कऽ हासिल की करऽ चाहै छी? बच्चा तुरंत कहे, दुल्हन। अच्छा, अपना मम्मी पापा ले कथी लोभही? हे, मम्मी पापा ले पुतोह। अच्छा, मम्मी पापा भविष्य में तोरा से की उम्मीद लगा के रखने हो? बच्चा कहि रहल, पोता पोती के। अच्छा, भविष्य के लेल तोहर योजना प्लानिंग की हो? बच्चा कहि रहल, हम दो हमारे दो। ई सबटा बात सुनि कऽ मेहमान कहि रहल, ठीके कहलिए, मोबाइल देला से धिया पुता के बड्ड विकास होई, आ अहूँ बच्चा के एकदम भविष्य उज्जवल बुझा रहल है, से हमरो बुझा गेल। हम ई सब पछुआयल छी जे अपना धिया पुता के हाथ में मोबाइल नहीं देने छी बड़का। अब एहने बच्चा के एकटा मास्टर साहब कॉपी चेक कर रहल है, आ कॉपी चेक करैत कहि रहल है, आँय रौ, एते गलती, जते गलती सब विद्यार्थी मिला कऽ सबके कॉपी में नहीं छलैया, ओहिसँ अधिक गलती तोरा असगरिये के कॉपी में हो, एते गलती असगरिये में तोरा? तभी विद्यार्थी कहे, सर अहू में असगरिये हमर योगदान नहीं बुझियो, एहिमे किछु पन्ना में हमरा मम्मी के तऽ किछु पन्ना में हमरा पप्पा के, सबके योगदान एहिमे मिलल है। मास्टर साहब कहलकै विद्यार्थी के, आ चल उठ, किताब पढ़ि कऽ सुना। तऽ पूरा रीडिंग दऽ कऽ पढ़ऽ लगलै तऽ स्पष्ट पढ़ले नहि होइ ढंग से। तऽ कहै, बेहुदा, एक रत्ती मूर्ख छै तू, एते उम्र में, एते उम्र में तऽ हम सब किताब के एकदम स्पष्ट रूप से धराधर पढ़ि दिए। तऽ विद्यार्थी कहि रहल, बड्ड सौभाग्यशाली छलियै अहाँ जे ओते नीक मास्टर साहब अहाँके मिलल हैत, सबके कपार हमरे जकाँ थोड़े जरल रहे है। तब आगा मास्टर साहब पूछलकै, अच्छा ई बात बता तऽ सिद्ध कऽ कऽ, हरा साग सब्जी खेला से आँखि के रोशनी बढ़े है, ई बात कोन हिसाब से तू प्रमाणित करबी? तब विद्यार्थी कहे, मास्टर साहब एतबो दिमाग नहीं है, के नहीं बुझे है, अहाँके देखियो 45 के उम्र में चश्मा लगा लेली, आ गाय भैंस बकरी ई सब हरा सब्जी साग सब्जी बेसी खाए, देखलिए कहियो गाय भैंस बकरी के एकरो सबके देखलिए कहियो चश्मा लगौने?